छियै। देखथिन ने बाबू, लक्ष्मीनिया के बड़ जोर तबियत खराब भ गेलै या। की भेलै? पूरा देह गरम बुझाइ छै, तुरंते तुरंते छींकै लक्ष्मी? छलैया। लक्ष्मी, की भेला? बाज नहि ना। बोलै छै, बोलबे नहि करै छै, बोलतै तब ना। की होय हमरा लक्ष्मी के? देखै छै ने, पूरा देह गरम है का, छींकै छै खूबे। ओ छोरा कतऽ गेलै? की जाने गेलियै हुनका, तऽ बौआ ऐसे फुर्सत नहि रहै छै, दिन भर तऽ बौआइते लक्ष्मी? रहै छै। की भेला का का की भेला? की भेलौ कह ना गे लक्ष्मीनिया, गे गे लक्ष्मीनिया। एकरा की भऽ गेलै एकरा? नहि जानै छै ये बाबूजी, की भे गेलै हन से। अहाँ एकरा मालिश करू। कहलियै मालिश नहि ठीक होइ छै का गे। बाप रे लक्ष्मीनिया। बाप। हाँ। हमर लक्ष्मीनिया एते सुंदर छल, ककरो में कुछ नहीं खाइ छल। की भेलै बाबू हो? अरे बुआ, की कहियो, एनिया दौड़ के आ, डॉक्टर के कनी बजबे पड़तो रे। हमर आने, आने, लक्ष्मीनिया आने। एहन छल से 6 6 महीना पर खसिए खाली दै छै। की भेलै दूगो बाबू? खस्सी बियाइ छलैया, केना कम बकरी के कथी भऽ गेल, केकर नजर लागि गेल गे माय? अरे, कतऽ लोग आयल छलियै आइ दोपहर में चरबै लए? हम का, हम तऽ काम करे गेल छलै, ई गेल छलै चलबै लए। कहाँ लगलै चरबे ला? लइयो गेलियै तऽ बने बैठले रहि गेलै, नहि कि नहि कुछो खाइ छलैया। छेरे है कान? छेड़ै छै, छींकबो करै छै आ खांसियो करै छै। देखियौ ने, कते देह गरम है, बुझाइ छै जेना कि बोखार लागि गेलै हन। देखियौ ने, एके दिन में हड्डी हड्डी सेहो भऽ गेलै कान। की करियै यौ, कोइ डॉक्टर अरे, उक्टर नहि है? डॉक्टर के कनी बजेने आनो। कुछो नहि खाइ छै, कथी करियै हम? बोलबो नहि करै छै यौ। कनि पंखा बेना जल्दी से होकथिन बाबूजी। कनि ई तेल लगाओ ने, तेल लगाओ तऽ कम। मालिश कर, मालिश कर तऽ कनी हम अइयो डॉक्टर के हम बजा की के। करियै एकर चक्कर में हमरा? बस बस बस, कन माथा चानी पर दियौ, तेल दियौ तऽ मुँह में। लक्ष्मीनिया गे। ई बोखार अरे चेक लेना। करियौ। लेना, कते बोखार लागल है जाने, 130 डिग्री लागल है कि कते लागल है। लक्ष्मीनिया बकरी के के की रुको भऽ ना गे, है की भऽ गेलो गे? ले ले। ले ले, ले बुखार मुँह में चेक ले। कर। बाबू, ऐसे बुखार चेक कर ले। बाप रे, 130 डिग्री बुखार लागि गेल है, ठीके कहलियै हम यो। बाप रे बाप। ई केना होतै ई बुखार? एते बड़का बुखार केना ठीक होतै एकरा? ये लक्ष्मी के की भऽ गेलै गे बाबू? की भेलो रे? ए, की भऽ गेलै लक्ष्मी के हो? अरे यो बाप रे छिकबो बाप। करै छै, कुछो कहियो नै यो। बाप रे, लक्ष्मीनिया हमर अरे जोरा छोरा। जोरा जोरा ये। खस्सी दै छलै, बियाह के छोरे, जाइ छलिया त तू 1 मीटर के दूरी बना कर रहै छलिया कि नै, कि केकरो में सटि गेल छलिया? हमरा त बुझाया कोरोना के रे छोरा। लक्षण कोनो त गेलै यो। अगर जकरा कुछ भेलो तऽ देखा दै छियौ तोरा दुनू के आब। ओ हमरा तू की कहै छ, आब की भेलै नहि भेलै, कि कुछो काटि लेलकै? भरि दिन दोसरा दोसरा के बकरी साथे बौआइ छलै, कहीं से पटाक न तैले हा। तोरा कहै छलियौ अपने खेती में राखी आ दोसरा के खेती में नहीं टपै दी, से जाइ छली छोड़ के भागि आबै छली। यो डॉक्टर के बजाओ ना, कुछो नहीं बोलै छै, नहीं ये हिलै छै। हमरा देने सासुर में बुढ़िया मरि गेल, लेकिन अखन तक बाबू, हमरा हम नहीं होई देबन इनका लक्ष्मी के बकरी कुछ नहीं कुछो। हेत। बाबू ओ बाबू। की भेलो? हम जाइ छियै, डॉक्टर के बजे नहि आबै छियै। बजे ने आदर के जो। जाइ छियै, बजे नहि आबै छियै डॉक्टर के, तब तक तेल आर लगल मालिश उलिश कर ने, बेना होका ना बाबू हो, बेना गे रहो ना तबे। लक्ष्मीनिया, गे लक्ष्मीनिया। ला, ला। हम डॉक्टर के बजे नहि आबै छियै। गे, केना तोरा मन खराब भऽ गेलो गे लक्ष्मीनिया? ये कहै छलै हम एकरा बकरी के कहीं नहीं लऽ जाय ला, तऽ ई बुढ़वा खाली एते करबै छलै, खुटेर दै छलैया, दोसरा दोसरा के बकरी लग जाकऽ बैठ रहैत रहलै। तऽ ई कोन आदमी है जे बुझतै? एकरा कहीं भऽ गेलै जेना कोरोने, हमरा बुझाइए एकर लक्षण से। रुक ना गेल छिमनिया के, बोखारो के गोटी उटी नहीं रखै छियै घरमे जे खुआ देतियै रह। देखथिन बाबूजी, नहीं घुमैथिन, हम पंखा हौक दै छियै। लक्ष्मीनिया, ठीक छौ मन? कनियो हल्का भेलो कि नहीं गे? डॉक्टर साहब, चलू। बाप रे बाप, कते चलू डॉक्टर साहब, कन देख लियो, आओ। हमर लक्ष्मीनिया। कन देख लियो यौ। डॉक्टर साहब। आ ई तऽ बुझाइ छै छागर यौ, छागर जकाँ आवाज छै। आय? छागर जकाँ आवाज लागै छै। की डॉक्टर छागर? साहब, कनी जल्दी हमरा बकरी के दे दू। डॉक्टर देखे छियै, बकरी नहीं तऽ डिरियाई है, बकरी के डॉक्टर है। बकरी के डॉक्टर? हाँ, बकरी के डॉक्टर। आबि गेलै, आबि गेलै डॉक्टर साहब, आबि गेलै। लक्ष्मी, स्पेशलिस्ट डॉक्टर है बकरी के। लक्ष्मी, माल मवेशी आबि गेलै के। डॉक्टर। एसोसिएशन फिजिशियन। आबि गेलै, आबि गेलै। नाम छोड़ा जानी हो बुझो यहाँ डॉक्टर। डॉक्टर कैंसर साहब, हमरा खाली लक्ष्मीनिया के ठीक हमरा कर दियौ लक्ष्मी के डॉक्टर कुछ नहीं साहब। हेतै। कुछ नहीं, मैं इसको जो है ठीक को देगा एक मिनट में। क्या होता है इसको? डॉक्टर साहब, पीछे चेक से करियो ना छेड़े करियो। है, पाउज उज नहि करे देखै छियै आ जेना बुझाय बोखार लागल है छीकै है। आ पेट गड़गड़ाय है एनी टाइम। अच्छा हमको कनी देखने दो। म्या, म्या। पैखाना केहन करैया? गीला पैखाना करै छै। गीला पैखाना? हाँ। ओ आ सर्दी जे भेल है तऽ पट पट छींकबो करै है? हाँ, तुरंते तुरंते छींकै छै। अभी तऽ हम खियलियै कुछ कुछ तऽ कनी छींक बंद है, तुरंते तुरंते छींकै छलैया। नाक से पोटा गिरै है? हाँ, गिरै छै। आय? हाँ। बछड़ा। हाँ बाबू। कहै छलियै ना एकरा परोठा बना के दैला, ई झूठे के सुखले रोटी हमरा लक्ष्मी के खिबै आ तखन से। है तऽ तेलपक परोठा किया देबै? उ तऽ करखैट के पेट में पकड़ लेतै। डॉक्टर साहब हमरा कुछो आदत कहै छलै। के पहिले लक्ष्मीया के हमर ठीक कर बुढ़िया दी। जिंदा छलै ना, हाँ। तो खाली परोठा दै छलै एकरा, तहन ने उब्बा छलै, अखन तक जिंदा है। तेल खत्म भऽ गेल रहे बाबू डलता तऽ पराठा नहीं बनेलियै। अच्छा कथी सब ई खाय पियै है बकरी अहाँके? सब हमर कुछ खाइ बकरी- छलैया। हमर बकरी खर पतार नहीं खायत कहियो, भाते परोठा दियौ तऽ बड़ खा के सुन्दर। रहै है। दूध दही घी तू सब खाइ छै। एते महंगा महंगा चीज खाइ है? हाँ। देखै छी तैयो म्या, म्या। कन देखियौ ने यौ डॉक्टर साहब, कन चेक देख करियौ लियौ ने। अहाँ अपने से। अहाँ अपने डिरिया रहल छियै तऽ बकरी के की ठीक करबै, जल्दी करू ने। पूछू हमरा पहिले नवज पकड़े दिया। म्या, म्या। कथी है डॉक्टर साहब? आय? कथी भेल? धारा कहाँ रहलै? अखन तऽ नवज पकड़लियै हन। की भऽ गेलै नवज हमरा वहाँ नहीं है यौ। लक्ष्मीया के? आय? नवज यहाँ है, पैर आ हाथ है करे तर है। ओ हम तऽ रसरी धऽ लेने छलियै यौ। कन देखियौ ने डॉक्टर साहब जल्दी। अच्छा ठीक है। देखियौ ने यौ जल्दी की भेलै डॉक्टर खून साहब। एकरा देह में जे धर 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 चलि रहल हन। म्या, म्या। आय ई केहन बकरी है, दांत काटि लेलक हमरा अंगूठा में। आय ई बकरी के मन होइ छै कि मुंह में हाथ दऽ के चेक करे के, आ ई गोर हाथ के पकड़ै छथिन, मुंह से ना पता चलतै कि कोन बीमारी है से। आय तऽ कटा बकरी है अहाँ के, दंत देखियौ कटा तऽ नहि दांत में है। धो लेलकै। नहीं हमर बकरी है। दंत कट्टा नहीं है कर। आय। अहाँके दांत काटलक तऽ हम बुझि गेलियै एकर की किरदानी है। देखियौ बेगो फाड़ै है। हाय ई कहै है जल्दी से इलाज जल्दी करे ला। करो इलाज ई करो, कहै हमरा बोले बहुत नहि ने है। सीरियस है, स्थिति जल्दी खराब। हमरा देखू। कहै बेग खोले ले। ओ, यानी मुंह से नहीं बजै है तें दुआरे इशारा हाँ, कऽ रहल है। इशारा सारा हमर बकरी कहै है दांत बेग बुझि खोले ले, गेलियै। बेग वो खोले ले। बेग खोलियै। हाँ, जल्दी अरे दवाई ना सब ना कहे के चाही। आ दियौ है, है। जल्दी मलहम सब लगैयौ, दवाई सब दियौ। अच्छा ठीक है। हाँ पहिले धुआं के लगावे पड़तै नाक ई में। कथी करै छियै? आय? ई कथी करै छियै? अरे एकर गरमा तऽ ठंडा जे होतै धले लोल देबै। जे एकर बहसल है पहिले ओकरा सेक दै छियै। है आगि लागि जेतै यौ। आय? आगि लागि जेतै। आय किया लगतै यौ? माचिस आय? देखो बकरी हमर भर के लागल। पहिले एकरा हमरा लोल सेके दिया। ई सब छोड़ू, हमरा जल्दी दवाई करब बकरी के तऽ करू। यो ऐसा में से कोनो दवाई दियौ ना डॉक्टर साहब। आय रुकू ना, कजरौटा पहिले आँखि में काजर करबै तब ना। धेने रहू, धेने रहू, धेने रहू। काजर से की होतै, आँखि नहि उठतै यौ? नजर गुजर के ई लगा दै छी। ओ। इलाज कऽ के देबै, कोनो दोसरा आदमी नजर मारतै तऽ नहि सेट होतै, बुझलियै? मतलब दोसरा कोई बकरी हमरा लक्ष्मीया के आँखि मारतै तऽ नहि पटतै? पटतै नहि। तऽ? नजरो गुजर लोक लगा दै है। मतलब डाइन नहि, जोगिन सब कहीं अखन कऽ देन देखो होतै। से पटि जेतै तऽ लक्ष्मीनिया हमर बकरी छल, जोरा जोरा खस्सी पैदा हाँ। करै छल। कथी करै छै हम डॉक्टर साहब एना? आँय? कथी लाइन करै छथिन? खोजली होतै देह में तऽ उ जे अगुआइत होतै ना। हाँ करते। बाप रे, ओकरा सब आराम बीमारी के भेटतै। एके बेर इलाज कऽ दै छथिन डॉक्टर। तब ने स्पेशलिस्ट डॉक्टर है बकरी के माल मवेशी के। 20 कोस आब के देखियौ दूरी कहियो तक होतै जाके तऽ जे लेकिन आइ इलाज हम कऽ दै इलाज करै छियै बकरी के, बीमारी भैंसी रहे के, है कुत्ता के, कोनो। बिलाइ के। बुझलियै, ई डॉक्टर में ई खासियत है, बीमारी रहे कोनो आ हाँ। दवाई लेकिन सब छोड़लक, इलाज सब केलक। सब अगर बीमारी। बोखार रहत तऽ बुझियौ सर्दी के दवाई देत, धेने रहू, खांसी के धेने दवाई रहू। देत, मलेरिया के दवाई देत, ओहिके बाद टीबी के दवाई देत, दमा के दवाई देत, बुझलियै, मलहम सब देत खुजली के। एगो बीमारी रहे दवाई बहुत दिन दै है इलाज कर, नहि यौ? कथी कहलियै? कहै छै बीमारी रहे एगो इलाज सबके करै छियै ना। हाँ, रुकू, रुकू। पीले पीले पीला, पीले। पीले। अरे बाप रे, फेर काटि लेलक बाप रे दाँत यौ। बा, होशियार है हमर लक्ष्मी। है होशियार है। होशियार है हमर। हमरा दाँत काटि लेलक उंगली में, यहाँ कहै छै दाँत होशियार नहि है। कटलखिन, दवाई रहलै तऽ कहीं चाटे लगलै होत की? चाटे लागल। गेल हो तो दवाई दवाई के चक्कर हाँ। से तऽ दवाई देलियै हन। नीक लागले नहीं लक्ष्मी, नीक लागला ना? देखियो कान के इशारा केल के हम बुझ गेलिए। ठीक है। देखियो कनी कनी आ बोलबो बाजे करतै। लगले। बाप रे, बाजे लगलै यो। रुको रुको रुको, सिंह तोड़े पड़तै एकरा। लक्ष्मीनिया कान यो कान सिंह कान। नहीं तोड़ियो यो। हाँ, सिंह कथी ला सिंह तोड़ै नहीं छै? तोड़ियो। बाप रे बाप, हमर लक्ष्मी के बड़ सुंदर है। आय बता छी, एकरा माथा पर भारी लगै है, ताहि दुआरे जे है सिंह नहीं तोड़ के हटाए रह दियो। पड़तै। के देने के रहू। के मार के अंगुरा दै छै हमर लक्ष्मीनिया सिंह से। रह दियो सिंह। आय तकलीफ हमरा आने- अंगना में सुनियो ना डॉक्टर साहब, हमरा अंगना में कोई आयत ना हाँ तो ओकरा नहीं भागत, तो एहि सिंह से मारि मारि भगबै है कम भिख मंगार के। ओहे ना खराबी है से नहीं, बार नहीं, बार नहीं, एकरा दोसरा सर्दी भऽ इलाज जाइ कराउ, है। इलाज नहीं करबेबै। धरू धरू नहीं, धरू नहीं, धरू नहीं इलाज करी, दोसर इलाज कर छे रहे से वाला दी। ओ वाला दियो छेड़े जे केहन लोक सब छी अहाँ सब यो, इलाज नहि ठीक से करे दै छियै। एहन एना दवाई में दू इलाज के केना हमर होतै? ठीक भऽ जाय लक्ष्मीनिया, बुझली? गेला छामी। आब कनी कनी ठीक भेल जाइ छै लेकिन कनी अपने खराब हो तऽ पिछाड़ी घुमाओ, पिछाड़ी। आलिया घुमेली? हाँ हाँ। उठाओ कनी कपड़ा उठाओ। की भेल यौ? मलहम लगाबे दू ना। हाँ डॉक्टर जी के डॉक्टर के झोर छी यौ। की? हमरा कोनो मलहम लगबै के है? अरे भाई एहिमे दवाई जे रखल है जांच कऽ के पहिले देखै छियै कि ई जे है रिजेक्ट तऽ नहि है। बाबू हवाई छै नहीं ना। अहाँ के जे सेट कऽ जेतै तऽ बुझबै बकरियो के सेट कऽ गेलै, ताहि दुआरे ट्राई कऽ के देखा। यहाँ लक्ष्मी बैठा ना। आ इधर आ। हाँ हाँ उठाओ कनी कमीज उठाओ। आलिया केना भऽ गेलै हमरा लक्ष्मीनिया के, केना ठीक होतै? अरे आराम बुझाई केना है। बाबूजी के लगलियै हन? ये हमरा किया लगेलू? अरे एहि दुआरे लगेलियै कि ई दवाई जे है बहुत दिन के है हमरा बैग में रखल, अब ई खराब है कि सही है ताहि दुआरे जांच कऽ के देख रहलियै हन। हिनका जो सेट कऽ जेतै तऽ बुझियौ बकरियो के सेट आइ कऽ तऽ बकरी जेतै। के ने लगबे के चाही। अरे मंगला के नोच ले रे, बाप रे भऽ गेलै रे। इधर आ। अरे मंगला की भेलै की भेल बाबू? बाबू? अरे बाप रे बा। हाँ? की माय गे? हाय, कोन दवाई दऽ देलखिन हन बाबू के? अरे की भेलै रे? देखिन रे बाप रे बा। की भेलै बाबू? कथी लगा गुआई जब हो? दवाई खराब देलखिन से खराब ही कऽ गेलै बुझलियै? बाप रे, केहन बाप रे केहन बा। दवाई दऽ देलखिन हमरा की भेलै ससुर बाबू के? हौ? अरे एकरा मारि के भगाना रे। हाँ? बाबू से तऽ हमरा लक्ष्मीनिया के नहि देलक, नहि तऽ लक्ष्मीनिया हमर मरि जाइत रहे। आइ, जब दवाई नहि देला जब दवाई तऽ नहि दवाई दै छौ। हाँ, बाबू के खुजली होय लगलै कि नहि की भऽ गेलै? अरे बाप रे बा। बैठ के दवाई ओकरा लगा देलियै। एक्सपायर जब तोहर छला मलहम तऽ एक्सपायर दवाई तू कला लगेला? उठा यहाँ से, चल जा भागा। एकरा मार दियौ। यहाँ ना डॉक्टर झोला छाप रहा, चल निकल यहाँ से। चल निकल, खसा डॉक्टर भऽ गेलै। अरे बाप रे बा। की करियै आब हम, एगो आरो बीमारी भऽ गेलै। आगे आगे। बाबू हो। अरे हम तऽ ई अरे की कर रे? लक्ष्मीनिया के हम इलाज करबै छलियै, आब उएह तोरो इलाज करबे पड़तौ बाबू हो। अरे एकरा नीक डॉक्टर नंग जो देखा रे। बाबू झोला झक्कर वाला से नहीं देखैया, बढ़िया डॉक्टर नंग लो जो। ठीक है बाप रे बा। ये बाबू मार देल के करे। लगा, तू चल तोरो देखा देबा। अरे तू चल ना रे, हम आबि रहल चले। चल चल। अरे बाप रे बा। चल एकरा डॉक्टर तल चल चल के। आ चल चल चल। आगे आगे। चल लक्ष्मीनिया। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए की दऽ देलक नहीं दऽ देलक ई। बाप रे बा। अरे देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब आइ एहन एहन झोरा छाप डॉक्टर से अहाँ सब इलाज करायब तऽ हमरे जकाँ ई दोसर बीमारी पटा के चलि जायत। लेकिन इएह दुआरे कहि दै छी, एहन एहन डॉक्टर से नहीं अहाँ सब इलाज करायब, झोरा छाप से नीक डॉक्टर से इलाज करायब ताकि अहाँ सब ठीक रहू। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।